आप ही के लेकर के हम मसाला उसाला पीस के नीक जैसा देते हैं। ये मांस देते थे तो जैसे लगता है एकदम। तो पेट भर करके खाइए और थोड़ा सा एक मुट्ठी बढ़िए आप, कितना छोटा होते जा रहे दिन पर दिन। बढ़ेगा ना, आप खाएंगे तो लंबा हो जाएंगे। लकड़ा बरदा बा, आराम से गरा लग जेते, बुझलियै? हाँ। कहाँ गेलौ लाउ खाय लए? अरे बा, ई देखहक दुनू श्याम बहू के जोटा जोटी कऽ कऽ जे खा रहल यऽ। एकर अथी ख्याल भेलै जे बुढ़बा भूखल दुखल है, एक बेर जाके बुढ़बो के खोजि लियै। आँय, आ दुनू खा रहल यऽ हफ हफ कऽ कऽ, बुझक ना। आ एते बाजि रहल छै, सुनै है एको रत्ती? सुनै छी, की भेलन? की बात? अरे की बात, हम बाजब तऽ हमरा झगड़े भऽ जायत, झगड़े भऽ जायत। ताहि दुआरे हमरा बाजैके नहि जाय होते। हमरो लग खाय लए, खाय लए लग, खा के हमहूँ बथाई पर। खाय लए? हाँ। हिनका कहाँ से दी हम खाय लए? बुझ, हिनकर हिस्सा खाने पीना हमने बनेलियै। बुझ, हमर हिस्सा खाना पीना नहि बनलै? हाँ। हाँ, के ये के आइ घर का हम आदमी नहि? आदमी छथिन, लेकिन हम बुझलियै कि गांव तरफ गेलखिन तऽ हमरे केकरो घर से खा के अयतथिन। बुझा। ताहि दुआरे हम खाना पीना नहि बनेली हिनका। हम दोसरे के चूल्हा सब निहारे लए जाइ छी, केकरा घर में की बनलै या खाय लए हमरा देख। अंगना में सएह कर जाइ छथिन ना। अरे ककरा अंगना गेलियै हम? हम गेल छलहुँ बथानी पर माल जाल के अपन सानी सानी पानी लगा के एलहुँ हन। आँय, आबै छलहुँ तऽ देखलियै मनसुखा भाई के ओकर पुतोहु मारै छलै, तऽ ओकरे ने कनी काल बैस गेलहुँ। आँय, आ तकर बाद एलहुँ हन एतऽ, आ तब कहै छै यहाँ खाना नहि बनेलक। आँय, जे छलै बस दुनू प्राणी खा लेली मिल कऽ। हाँ, कहै नहि छै बहे हर, आँय, हर बहे बरत आ पाँच करा कुकुर से वाला पैर। आँय, बाप रे बाप, जे खटै है दिन रात तकरा नूनो रोटी पर आफत कऽ देलक, आ जे देखक ना बैसारी में बैस के खाइया दालि भात तरकारी। बुझा, खाओ खाओ दुनू श्याम बहू, हमरा कोई मतलब नहीं है, कोई मतलब नहीं है, खाओ। अरे कहे नहीं जतऽ मुर्गा नहीं ततऽ परात नहीं। आँय, जाइ छी चौके पर किछु नाश्ता पानी कऽ लेब, पेट भरि लेब। हमहूँ राखि दितियै ट्रेन कनि बाबू ले। तऽ अहाँ के राखि देलियै ये बाबू ले? हम तहन हम जेबै देखै ले। देखो तू कहाँ के गेलै रखलाइ? बाप अहाँके तऽ अहाँ ध्यान रखू, हम बाप नहि। रे बाप, एहन हम बुझलहुँ। कथी है? कथी ये? फिर लड़के विचार है किया? अहाँके लड़के या विचार? चुपचाप रहू, हमरा से बकवास नहीं करो। कहलू किया? हाँ। बर्तन बासन कनि धो ले। हम धो लेबै? हम्म हम्म धो लेब, गैस के पोछि लेब, कनि अंगनो घर बहारि लेब। की आबै छी हम कनि 2 मिनट गाँव घर तऽ घूमने देखने कते कते। चल, वो हम कऽ लेबै कोनो चीज। डेरा कोन जाय के जाइया देख कोन दऽ। सब दिन हम ही करियै, एक दिन अहाँ नहि कर सकै छी? बात कर। नहि, हमरा तऽ नहि हैत। अबै छी तऽ सब काम भेल रहके चाही, बुझलियै ने? कहना हमरा बुते नहि होत, बड बजै हत। बुझ, सब दिन खाली हम ही काम काज करियै, हम ही छी घर के आदमी खाली, और कोई हेबे नहीं। हमरे पेट है, हमरे पेट में के लोटबे है। बुझ, चैन से कखन तो नहीं रह जाए। बामा वाली। हाँ, चोरा पट्टी वाली। की करै छियै? जब माथा कान झाड़ै छै, बैठू ने। माथा कान झाड़ै छी? अच्छा अच्छा, बैठू। आउ, कनि दुगो ढील हेर दै छी। गेदैया गेदैया, की कहै आइए, छी? आबै छी किएक नहि आब हमरा दूर जाउ। घर में? हमरा कहै छी, अपना कहियो आबै छी हमरा घर अंगना में? ये, की कहै छी, हम तऽ अपने बुढ़वा से परेशान रहै छी। किया, की बात भेल? ये एतऽ पर बैसल रहै छलै, गबर गबर सबके देखैत रहै छलै, के आबै है के जाइ है। बुझलियै? हम तऽ अपने दिन रात टेंशन से मरैत रहै छलियै। आब तऽ नहि है, आब हमरा टेंशन नहि है। कतऽ गेल बुढ़वा? भगा देलियै। घरसँ? हँ, तऽ की करियै? कनिया के बुढ़वा के भगा देलियै? तऽ की करबै? नहि कमा खटा के देतै तऽ ओकरा खाली गजर गजर खिलेबै भरि दिन भरि राति। दुर्जा, अहाँके सेहो हिम्मत है कि बुढ़वा के मारि पीट के घरसँ भगा देलियै? लेकिन की कहै छी ये बमा वाली, हमरो सेहा हाल। जखनी देखू तखनी बुढ़वा हमरा खाली घुरपेटैत रहै है, ई काम नहीं केली, ऊ नहीं केली, एना नहीं केली, ओना नहीं केली। चारू तरफ से दिमाग खराब करे, जहाँ से अबे तहाँ से माथा खराब कऽ देतियै। की कहै से बात छी? है, अहूँके हाँ। बुढ़वा तंग करैया? और नहीं तऽ की है। लेकिन अहाँ नहीं बड़ सुंदर घर दुआर बना लेलिए, बड़ सुंदर घर दुआर बना लेलिए। हमरा देखै छी अखन तक खोपड़ी वाला फूस के घर छै। की कहै छी, ओ तऽ मौगी छियै चटक मार वाली तब ने। आँय? लेकिन सही कहै छी, अहाँ बड़ चलाक मौगी छी। हाँ। केना हम नहि चलाक रहितियै रह हाँ। तऽ हमर मनसा से कुछ होय वाला छलै हँ? कुछ नहि। रोड साइड में जे 7 कट्ठा जमीन छलै हाँ से जमीन खातिर हम बुढ़वा के कते दिन कहलियै कि बाबूजी बेच लेथिन, हाँ। बेच लेथिन, नहि बेचे ला सुगबुगाइ छलै। अच्छा। तऽ एक दिन की केलियै की? नशा वाला जे गोटी रहै है हाँ। से खिला देलियै आ अंगूठा लगवा के जमीन बेच देलियै। हाँ। नशा वाला गोटी खा के अंगूठा लगवा के अहाँ जमीन बेच देलियै? हाँ। आ तब जमीन बेच लेलियै तऽ ई घर दुआर नथिया टीका अगरम बगरम सब चीज गड़बा लेलियै, बुझलियै? अहाँके घरमे तऽ कुकर नहि हैत, गैस चूल्हा नहीं है, कुछो नहीं हमरा घर में, हाँ? कुछो नहीं, फ्रिज तऽ नहीं हैत, कुछो नहीं, एलडी तऽ नहीं हैत। अहाँ घर में सब कुछ है? हमरा घर में एलसीडी है, फ्रिज है, पलंग है, कुकर है, 3 चूल्हिया गैस है, सबटा चीज आइए। दूर जाओ, हमरा कोन जन्म में होतै ई सब चीज? हमर घर में तऽ बेलगो बना है के ने कमाए है ने खटाए, तऽ हमरा कहाँ से ई सब चीज होइतै? ये हम अहाँके एगो बात कहै छी। की? अहूँके तऽ कते रोड साइड में जमीन जत्था सब है। से तऽ है। आँय? सबटा जमीन 3 बीघा है। 3 बीघा है ना? हाँ। ओ टोटली मरैया में जे रहै छी एको रत्ती शोभा दै है? आँय? किएक ने बुढ़बा के कुछ खिला पिला के आ मोती मारि लै छी आ जमीन बेचबा के अहूँ घर दुआर बना लेती रह। ए बम्मा वाली। आँय? बात अहाँ कोनो खराब तऽ नहि कहलियै। हम कहियो केकरो कोनो बात अते- खराब नहि कहै छियै। नहि सेहा तऽ अते जमीन जथा भेला के बाद भी ओ टुटली मरैया में हम केना दुख काटै छियै यै? सएह गै दैया, तऽ। गै दैया, अगर हम जे दिमाग लगबियौ तऽ हमरो कोठा सोफा माय गे my fridge washing machine TV सब कुछ भऽ सकै है नै? आँय एक काम करै छै, सुनू ना, हम बुढ़बा के फुसला पर के सबटा जमीन जथा बेचबा देबै, खाली घरारी छोड़ि कऽ। हाँ। आ सबटा जमीन जथा बेच कऽ नीक जकाँ 3 मंजिला 2 मंजिला मकान बना लेबै आ सबटा सामान हमहूँ खरीद लेबै। घरमे टीवी फ्रिज वाशिंग मशीन सब कुछ जे होइ है से आ गर गहना से बना लेबै आ कुछ पैसा अपन नैहरोमे दऽ एबै, कुछ बैंकमे राखि लेबै ताकि कहियो आगे जाके काम दिअ। आ बुढ़बा के खिलेबै आ खिला खिला के खाली चर्बी मोट करबै। आँय? सही हमहूँ तऽ कहै एनाही छियै केलियै यै। बुढ़बा के साथ। जीते जिंदगी ने सुख करब, मरला के बाद के भोगतै? हाँ सब भोग तऽ जहाँ तऽ जिंदा रहबै तब तक, तब तक तऽ हमरा भोग कर लेबे के चाही। हाँ। अच्छा अब हमरा दिमाग खुललै, कोनो तरीकासँ जमीन जथा बेचबा दै छियै आ तब कोठा सोफा बहु गोर गहना सबटा हमहूँ बना लेबै, सबटा सपना पूरा करबै। हाँ जाइ छी, कोइ ने कोइ दिमाग लगाबऽ पड़तै। हाँ जाइ दे हमरा। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब केहन संगत में गेलै। आँय